बिहार में तो करोड़ों के पुल जे छै से नदी में समा गेलै और बिहार लगभग हमरा बुझाइए जे 2000 प्लस छोट से पैघ तक पुल बनेने हेतै, लेकिन ओहिमे हमरा बुझाइए जे करीब करीब अगर देखल जाय तऽ अरबों के जे छै से पुल अहाँके नदी में समा गेलै। एहन तरह घटना अहाँ सब बहुत सुनने हैब। फेर हम गंगा मैया से हाथ जोड़ कऽ विनती करबनि, निवेदन करबनि जे गंगा मैया एहि बेर ई जे पुल भेलैए तकरा अहाँ अपन कोख में अपन पेट में नहि समायब, कियाकि करोड़ों रुपया जे छै ने से बिहार के आम जनता के ई पैसा छै और आम जनता के टैक्स से लेल पैसा छै। आम जनता विभिन्न माध्यम से टैक्स भरै छथिन सरकार के और सरकार ओहि पैसा से जे छै से सरकार आम जनता के सुविधा के लेल एकटा पुल के निर्माण करै छथिन। जी हाँ, सबसे पहले नमस्कार, हम सत्या, अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज मिथिला। आइ बता दिया जे आइ 22 अगस्त 2025 के पीएम नरेंद्र मोदी के द्वारा करीब 8.15 किलोमीटर यानी कि 8.15 किलोमीटर लंबा सिमरिया पुल जे छै, जे गंगा तट पर करीब अहाँके 1.86 किलोमीटर 6 लेन के पुल बनायल गेल छै, ताहि के उद्घाटन भेलै, जेकर उद्घाटन में अहाँके बहुत रास खर्चा सेहो भेलै। और अहाँके बता दिया जे जल शक्ति मंत्री प्लस संजय झा जी हमर सबके जे राज्यसभा के कार्यकारिणी सदस्य छथि, प्लस नीतीश कुमार जी और आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी सेहो उपस्थित छलाह। लेकिन बता दिया जे एहि पुल के कुल लागत करीब 1870 करोड़ रुपया के अधिक 1870 करोड़ से अधिक के खर्चा छै, लागत छै। तऽ गंगा मैया से इएह आग्रह करबै और हम एहि वीडियो के देखै छी। हो जुग जुग जिया हो भैया जिया हो जुग जुग जिया समा केला चलली भौजी संग सहेली, समा केला चलली भौजी संग सहेली हो भैया जीवा हो जुग जुग जिया समा केला चलली भौजी संग सहेली। भोर हो जुग जुग जिया हो।